तोरा कथि भेलन का तोरा कथि भेलन माइटे न ललिया सोना चांदी त माटी करावेला ना आगे माई कोने भैया माटी करावेला ना आगे माई कोने भैया माटी करावेला ना आगे माई कोने भौजो चुल्ही बनावेला ना आगे माई कौन भौजो चुल्ही बनावेला ना आगे माई बड़का भैया माटी करावेला ना आगे माई बड़का भैया माटी करावेला ना आगे माई आपन भौजो चुल्ही बनावेला ना आगे माई बड़की भौजो चुल्ही बनावेला ना आगे माई कौने भैया दौरा पहुँचावेला ना जा रहल छियै त केकर खेत में कते दूर से बुलल बुलल लिया हरान भए गेलियै। बौआ ये ई बात बता अहाँ के घर वाली किया न माटि कोरै ला अइलै? अरे जानते छियै ने केहन घर वाली छै, ओनो लोग के घर वाली होना चाहिए। देखियो त अहाँ के my बूढ़ पुरान मैया पार लगेबे करतै। हां त छै छठ महारानी पार लगाइएतै। लेकिन घर कोरिया अहाँ के कोरिया फेर न छै, पूरा बेकार छै। केकरा खेत में माटि लेबै? ए ललमुनिया दीदी खेत में लेबै। हां ललमुनिया दीदी के ओकरे में डालबै। अहाँ डरै छियै, टेंशन किया लै? हमरा डर छै भौजी, उ बहुत हर छै। अभी मलियै रे माटि लेले दीपावली में देखलियै केना केना करलक रे। कोनो छठ नै करै छै, हर छै कोनो ओ छठ करै छै त कथि काटि देतै? गाय केन केन काटल काटल गछिया जानै छै, हम ओकरा से डरै छी। ऐसनी दोसर खेत में माटि ला लियो। दोसर में केकरा में जेबै? दोसर के हम नै जानै छी, ओकरे टा खेत जानै छी। चलू पहिले ललमुनिया चाची खेत में माटियो बढ़िया छै बुझलियै। अगर ललमुनिया चाची देख लेतै ने खुदान खस्ता फूल चढ़िया खेत में माटि बहुत नीक छै। सुनी ललमुनिया चाची गायरो त की हेतै अपन दिया। ए सुनू न उ ना कथी हम कहै रहियै ललमुनिया जी वो अथी करै छै छठ के पाबनि आ जहिया जहिया हमरा माटि के जरूरी होइ छै न ओकरे खेत से हम लए के जाइ छियै। अरे उ करै नै छै लेकिन महा हेहरी छै ना की कहै छै ओकर की कहै छै कमल भैया के एना बतबू त ओकरा से हम कम हेहरी छियै। मिरचाई लगा देबै पूरा देह में। हेहरी के त सवाल नै छै, ओकरा खेत के कोर कोर के सब घेर के देलकै वाजिब छै, गारि देबे करतै बेचारी। अखन अपने खेत के करतै त गारि नै देबै? गारि देबै त की हम घर साटै ले लए जाइ छियै कि मकान बनबै ले लए जाइ? चलू न कोनो बात नै। आदमी जे छै ओ भूसना के कनिया, भूसना के नै कमल भैया के ओकरे पुतोह जे कनिया जे छै ने कमल भैया के, उ सब दिन ओकर खेत में से माटि कोर कोर। अरे टेंशन नै लियौ, सब दिन देखै छियै। बौआ यौ एना सुनू त अइतै ने अगर देखियो लेतै ने त अगर प्यार से गप करतै त प्यार से, अगर उ लड़ाई करतै त ओकरा हड्डी पर कबड्डी हम खेल देबै। चल लड़ाई नै करना छै, प्यार से। आ ओने छै ओकर फूल चबिया के। अहाँ के माइयो बेचारी बूढ़ पुरान भ गेल, घरो वाली तहिने भए गेल। भौजी ये चलू ने यहाँ अपन अहाँ करू, हमरा त माटि बाँटि लेबै। चुल्ही की करबै? बोरा में जरगर ला लेबै, हमे ई बोरा पकड़ लेबै आ अपना लै की कहै छै से आधा गाड़ी में लऽ लेबै। कियाकि दूटा चुल्ही बनतै ने। हां त बौआ अहाँ के कए गो बनेतै? अब अहे के हमरो दूटा एकरो ने बनतै, आधा से बेसी एकरा दए देबै, कियाकि अपना कठौतो ने लेबै। अच्छा ठीक छै, टेंशन नै। जानै छियै एने जे छै ने अकेले नै आबै छै लेडीज आर। अहाँ के दुनू के त दुइए गो चुल्ही बनत, ननद भऽ जाइ छै दुइए टा बनत। हां त तोरो दुइए टा बनतौ। दुइए गो बना देबै, हम बना देबै, सब चुल्ही एके जगह बना लेबै बुझलियै। हां एक ना बना लेबै। बौआ के नैहरा नै भेज देलियै? की करे भौजी, my के कह रही एहन बौस नै करी त जबरदस्ती कर लगी, पछताबै छी। कोई नै काटै छै। चलू घुसकी जल्दी जल्दी लियो करू बौआ के हेते राख नै त हां हेते राख, हम उठा उठा लेबै। हे हे नै से लियो ने यो माटि नीके छै ओते बीच में लियो। एगो गाना बढ़िया गाना गाइ ने, हम गाबै सुनी। अहाँ गाबू गाबू छठी मैया के। माटी कोरी कोरी हे घुसकी अहाँ गाबू। छठी मैया हमरा तोरा लचुलही बनैबा, तोरा लचुलही बनैबा, हे माटी सन गाय के गोबरा तोहर घाट निपबा, तोहर घाट निपबा। माटी कोरी जोर से गाबू न कनी। हे हमरा आगत का भाई छै, अहाँ गाबे न करै छी। कोरी हो दीनानाथ तोरा लबरत हम करब, तोरा लबरत हम करब, डोमारा खिल जाई है छठी माँ, दौरा हम लायब, दौरा हम लायब। गीत गावे के चक्कर में ना किसी ओने अइते त पकड़ के पानि में घुसाइ दे। ए अहाँ करू ने एतने से हमरा उ गारि देने छै, ओकरा त बदला लेबै। हमरा ते डरै छै ओकरा से। डरै छै की? हम नै ककरो से डरै छै। की लागे छै? ए छोड़ी कथि लाके बाप के गगरी लाके जाइ। कोनो काम नै करे दै छोड़ी। ओए न अपनो डरै, हमरा हम नै डरै छी। पता नै की ला जाइ छी ओकर। अहाँ नै बुझै छी भैया के अहाँ के बियाह नै भेल एक बेर छिट्टा छीन लेलकै रहे। छिट्टा छीन लेलक तब की? अहाँ जीतलियै ने? आब कथी गोबर खाइ छियै कि गुड़ खाइ छियै? अहाँ नै जीतै छी। ओकरा से ओकरा से आब त हम नमहर भए गेलियै, पकड़ि के कुटिए देबै। तोरा डर भाग देतै। हे कथी बात माटि कोरा देबे नै माटि लेल देबी, एकरा डर बेसी होइत रहै छै। एना सुनू ने, जाइ छी गोली मारि दे। घाट आर बना लेलियै अहाँ? नै ऐसे माटिए करबै, काल्हि घाट बनबै एबै। अहाँ घाट बनेबै तऽ हमरो खातिर कर देब, बुझलियै बौआ? एकेठना एकर माँ अहाँ चलि जायब संगमे भैया के, एके घाट पर कर देबै। एकर माय जे नहि हेतै ने कुछो करल तऽ अहाँ my अपना कोन कर लेबै, एकर my कोन हम जा के हाथ दए देबै एकटा। हाँ तऽ दए देबै, कोई बात नहि। हाँ सब मिल जुल के करबै। कियाकि छठि सब मिले जुल के करै छै ने। की जाने केहन माथा में बैठ गेलै। हाँ लाबू ने करू। हाँ आइ माटि लेबै। हे आ तू बस की करी त हम आराम भए गेलियो। हमे करबै। जल्दी जल्दी हटना ना तोरा नहीं, जल्दी तो घर पर। मैया गे मैया जे सबटा माटि जे छै खोलि लेलकै आइ, आ वही काटो मकाइ हम साइड देबै जनमलवा डाही के। के के छै गे साइड डाही गे पेट खाउ की गे माटि डाही गे। के सबटा जे छै से माटि सब खोलि लेलक सबटा। देखो त ई छठि पाबनि की आबै छै, सबटा हमरा खेत के माटि खुनमा बना देलक। आइ हम छोड़बै नै, झोटा पकड़ि के पट्टा निकालि देबै गे जनमलवा डाही सब गे। आइ लाश शरम एको की होइ छौ भैया? ई की करै छी गे? ए सुराय कथी छी? कथी बार रे छोड़ली तू की न पहिले? ए कथी छी? माटि लेलियै, कथी लेलियै? अहाँ घर से चलेलियै। के से लागल छौ या काकू? अरे तोरा बाप के लागल छौ रे। अरे खुश ना रे कथी बात भैया के मैया। आय तू पानि बच रे, तू पानि पकड़ू रे माता के करै छै ओकरा पकड़ू ने। कथी बात छौ देखी कतौ पहिले रख। कथी त हमरा मेचा वाली हमरे नाम छै, बुझलियो? अहाँ बहुत सब पकड़ दै छी। पकड़ के कुटु एकरा। मारू मारू तोरा कथी भेलौ गे? तोरा कथी भेलौ गे? माटि ना लेलियै, सोना चांदी त सबटा माटि हमरा बौआ अहाँ माटि लऽ के चलू त, चलू त। हमरा मारत राख हमर माटि राख। आइ हम जे छै तोरा बाहु का तू माटि रखली रे। आइ रे रे लाश शरम होइ छौ। बाप के कथी छौ? बाप के जाइ छौ बाबू कदर लाभ हम लै छी। आगे बाप पर का बाहु के छिए लेबै। लाश माटि ना लेलियै, अहाँ के घर में सोना चांदी त नै ले गेलियै। आइ छठि के दिन खाना माटि लेलु। हमरा खेत के माटि खुनमा क देलक मैया के मैया। आइ जे उपजा होइ छला त साल भर हमरा चलै छला घर के घोड़ा। कनिटा लेलियो आप कथि गारि दै छियै? आब मान जो ने एक दिक्कत ना लेलियो यार। बज्जर खसा देबो, चुपचाप माटि के राखि दही न त सतौना पुरखा के हम उड़ाइ देबो। गई में सतौना पुरखा अपने हगेले अपने मुंह ले। अगे सजाही तोरा बाप के कर में हगेले गेलो भाई डाही अपने जलमल बात हाय माटि रख चुपचाप। कथी माटि ले? कथी कथी माटि कथी चलू भाग जात भी काश कत भागबे? तो से के लागल छौ बाप के लागल छौ माटि लेलियो कथी लेलियो? एक बेर हमरा के लागल भाई डाही चुप रंडी बाप के बाप के हो जाए रंडी हमर भाई से से सिनुरा देबो तोरे सिनुरा है के तोरा से सरात कर देबो। सुन सुन तोरा बाप सरात कर देबो। अगर मुंह के बेटा बाडा ही दे भाई हमर भौजाई के मारबे, हमर भौजाई के हमर भौजाई के मारबे। तीनों गोटा मिल के हमर भौजाई के मारबी। हमर भौजाई के पकड़ू चल के मार ना मार के फेंक दे। कटीवा के खाना से बात। ए सुनू लड़ाई नै करू, एगो माटि खातिर बेट ठोकी रानी ढुकुली ओकरा बेटा के खाइ छियै। केना ने कहबै केकरो जे छै खेत में माटि खुनि लतै रहे आ उपजा नै होतै रहे त तकरा की हेतै रहे? कबो कोरे जे छै कोठी में आबि लगै छै छठी मैया के खसै छै त ओना खल्ला ढुको नै हेतो उपजा। शुरू तोरा खेत में जे छै से 12 बीघा में उपजा करै छी चाउर गहूम। हमरा खेत में अहाँ के दियादनी माटि खुदे कोर के ला मालवा डाही सँ सब माटि खुनि खुनि ललक हन, एगो उपजा बारी नै हुआ दैय। काका सुन कनटा माटि हम लेलु एक साल में कतना माटि ले गारि देबै हमरा सबके। माटि ओने ओने हरा हरा ए जा राख सकल छोड़ जो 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 एतना राख हम छोड़ राखू ओत साइड कर लेलियै एतना चुपचाप कर दे हमर माटि रख दे। नै राखबै जते दूर माटि खुनाइया ओते दूर कते उपजा हमरा अथी होय। शुरू त अहाँ के खानदान के माटि कुटला दे तब आखि नै रहियै। से बना ला दे के रंडी से तोरा सुन नानी हमर फौजी हमर तहिने लड़ के बादिना लड़ गे जानवर डाही गे सैया डाही तोरे जे से मार हे जामा के देबो हे जामा के देबो टुनकी में के देबो। नहीं मानबै अहाँ के अपना खेत में अपन खेत के अहाँ उपजा बारी करबै छी आ हमरा खेत में जे माटि खुरैत खुरैत की कहि दै छी ई खेत के माटि नीक लागै छै छठी मैया के चूल्ही बनेबै से नीक लागतै सुन छठी मैया के चूल्ही बनेबै ने एक बोरा गहूम आ 2 बोरा धान हमरा देख के बड़ी के खैला डूबल जनमल बाटा है कहीं my के बाप के नहीं त हमरा बाप उठा के पटक के साथ दियो मुक्का हां कथि करबै माटि ले ले जान नहीं माटि लऽ जा देबो नहीं जान देबै तेरा नतीजा पकड़ू त पकड़ू पकड़ नहीं लगा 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 कुटु कुटु दुनू टा लगा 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 कथि सुनबै लगा लगा कथि सुनबै हमर बात पे फेर फिर ना सुनबै एकरा कुटबै एकरा कुटबै माटि ले ले नहीं जान देबै अगर जे छै से नहीं जान बचा त ई तीनू जे छै से हमरा बैगन के भरता नहीं को भरता नहीं की करै छै आखिर त छठे मैया के लेल जे छै से कनी माटि खुनि लेतै त नहीं आबे ना करे के चाही नहीं त हड्डी पर कबड्डी खेल दे कथि फैसला कथि डर के घर लग जे इज्जत करै छी हम ना माटि फेकबी नहीं एने आओ एने कहलौं की आब देखी अहाँ सबके त हमरा एनाही क क की कहू माटि खुनि लैया त हम किछु आगे बोल छै लेकिन आब छठि ल लै छियै माटि कनिया आब समझ जाओ लेकिन आब दोसर दिन से नहीं माटि खुनब हम दोसर दिन की करबै हमरा जनमल छै तखनी से हमरा जनमलवा डाही कहलियै हां गाय जनमलवा डाही के बेटी कहलियो अपना बाप डाही कहलियो कहलौ की हां जे देखियो उ जे य कोयलापुर वाली सबटा माटि खुन के माल के घर बना लेलकै आ उ खंगरेठा वाली छै ओहो घर बना तकरा से नहीं गेलियै भिड़ै ला लड़ै ला तकरा घर से नहीं गेलियै कते बहिन कऽ देलक हमरा तें कहलौ कनिया की करलक हम त छै ने त लिअ जतनी मारि छै केना हौकल छै आर लेबै आर लेबै बना लेम आब बे त हम की करियै बोरा भरबो करियै एतने ने ललू य आर लेबै कनिटा गर्मी आर की ये छोड़ू ना चलू ना मानि सुनो चल मानि गेल जाओ एकटा बात सुनो फुस ना बुआ आब दोसर दिन से हमरा खेत में नहीं माटि खुनि छठे में हम छठे में एगो बात कहू अहूँ के त छलै चोरी में माटि ले वाला पानि नहीं छै ना पानि नहीं छलै ओकरा ल लती रहे चूर का फुला के ओकरा बना लती रहे भीड़ वाला बहुते लागै छै एमे कते माटि छै छै जे रगे ने सले ने रहै छै टूट देह में काकी हम मने गेलियै लेकिन झूठो से कनटा अहूँ दूगो बात कहलियै ठीक छै जाओ लेकिन हां ना सुनू त लम्हा में केकरो कहबै जे हम ललमुनिया में सान लिअ नहीं ललमुनिया दीदी हमरा आर के छठे माय खातिर न चूल बनबै खातिर ले देलियै माटि आ अहाँ की एकदम जाइलियै गारि देते भाई बाप के उकैट देलियै हर साल में एत माटि हम भरा के जाइ छी जे आब फसल हैत आ साल में जे सब बेर माटि खुनि लेतै त कहू कनिया जे केना ने हमरा दुख हेतै केना ने हेतै एतने टा ललू एतने टा न ललू घर साटे ल त हम जे कहू एकरा से डर होइ छै उ तेसरा साल अहाँ जल्दी जे छै जाउ लऽ कऽ नहि हेतै ई एना गारि तर दे हाय पकड़ू हाय पकड़ू बाप रे बाप हमरा जे छै उठबू बड़ा एकटा खेती पथार में एते भरि गांव में सबके खेत बाड़ी छै केकरो में ने कोनो जाय छै का कोनो सैया डाही से माटि खुनै ले नहीं पर पूजा के लिए अगर माटि कोई लै छै त अहे के न नीक हैया अहाँ के घटि जात एते कनी बुद्धि में नहीं बड़ भए गेलियै 4 गो बाल बच्चा या छठी मैया कृपा से खेत में दरद छठी मैया के अगर माटि लए जाइ छियै ओकर चूल्ही बनतै त अहाँ के कते उपकार हैत कते नीक हैत जे छठी मैया के हमरा माटि लए जाइ छै छठी मैया खातिर ठीके कहलियै कनिया लेकिन छठ में त लोग समझ नहीं एलै छठ में लोग की कहै छै खुनि लै छै ने वही जे छै से गोसा पिता में कनिया हम ओतऽ से जे छै से नहीं देखलियै बुझलियै ओते नहीं सुझाइ छलै छठ में जकरा नहीं अहाँ के बुझलियै जे के छियै त ओकर आक्रोश में सुनू एगो बात कहै छी छठ में कते नांगर लुल्ला बाल बच्चा नहीं छै त अचरा पसारि के भरि गाम के भीख मांगे छै हे छठी मैया हमरा बाप पुतहु के हमर बेटी के बाल बच्चा दए दियौ आँय एते अहाँ के उपकार भेल एते नीक दिन भेल आइ जे छै से देखलियै जे से कतेक दिन तक जे छै से हमरा दियादनी के बच्चा नहीं होइ छलै तो हमरा बहिन के नहीं तब जाके छठी मैया के अरक जे छै से देलखिन तब जाके बच्चा भेलै से त अच्छा ठीक छै मतलब झुमका गिर गेल यौ उठा के पिन लियो हेबा देखियो दूर रह दियो आब झुमका गिरलै त की हेतै जाओ उठा लिया हे लिया जाओ हे लिया हे लिया काकी लस्सी टूट गेल नहीं नहीं टूटल नहीं टूटा दियो जाओ लिया जाओ लेकिन दोसर दिन नहीं है अब दोसर खाली छठे छठा में आब पूजा जाओ ने अहाँ सब कथी जे छै से भीड़ लगा देलियै त मजमा लगा देलियै लेकिन ई गलती त हमरो भेलै छठ के लेल कनी माटिए खुनै ला